हम श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करै छी, सादर प्रणाम करै छी यौ। सावन रिमी झिमी वर्षा के स्वागत करै छी यौ। सुनू, आब ये अहाँ सबके 11 दिन के तेसर कथा ये, सुकन्या के कथा ये। सुकन्या बहुत पवित्र रहथिन, बहुत सती रहथिन। एकटा राजा रहथिन, हुनका एकोटा संतान नहीं रहनि। ओ बड्ड भगवान सबके भक्त रहथिन, बहुत भक्त रहथिन। दूटा विवाह केने रहथिन, कतेक दिन भऽ गेल रहनि, लेकिन संतान एकोटा नहीं रहनि। एकर बाद की भेलनि, एक दिन माता के प्रसन्न केलखिन, माता भऽ देलकनि हुनकर आशीर्वाद। आ माता की छोटकी कन्या से हुनका एकटा कन्या भेलनि। कन्या जे रहथिन से बहुत सुन्दर रहथिन, अगध सुन्दर रहथिन। ओहि कन्या के नाम पड़ल सुकन्या। सुकन्या जे रहथिन, चंचल दिमाग हुनकर बहुत बेसी रहनि, चंचल बेसी रहथिन। आ बाप जे हुनकर राजा रहथिन से बड्ड माननि, जहाँ जाथिन तहाँ तहाँ लऽ जाथिन, कतहु नहि सुकन्या के छोड़थिन। अहिना दिन बीतल गेल, नम्हर भेल गेलखिन सुकन्या, बहुत बड़का भऽ गेलखिन सुकन्या। जहन एक दिन पोखरि के मुहार पर गेलखिन राजा घूमय लेल, घूमैत घूमैत रहथिन राजा, सुकन्या सेहो संगे संगे हुनका गेलखिन। सुकन्या देखलखिन एकटा दिबरा दिबरी के भीड़ में दूटा की चमकै छै। आ ओ तऽ मुनि रहथिन तपस्या करैत, आँखे टा एकटा देखाइत रहनि हुनका, दुनू आँखे देखाइत रहनि। सुकन्या के बड़ जिज्ञासा भेलनि जे की चमकै छै, कनि हम ई देखितहुँ, की छै कनि देखितहुँ। आ राजा उम्हर घूमैत रहथिन। सुकन्या की केलखिन, देखलखिन जे देखै छथिन दूटा चमकैत दिबरा दिबरी के भीड़ में ई की छै, हमरा नहि किछु बुझाइया। की केलखिन, एकटा काठी लऽ कऽ हुनका खोदि देलखिन। जहने दुनू खोदलखिन कि हुनकर शोणित निकलऽ लगलनि। केला मुनि के तो आँखि रहनि, शोणित निकलऽ लगलनि। सुकन्या के डर भऽ गेलनि। जहन शोणित निकलऽ लगलनि तऽ मुनि के बड्ड कष्ट भेलनि। मुनि कहलखिन, राजा यौ राजा, बचाउ यौ राजा, बचाउ यौ राजा। जहन राजा सुनलखिन, सुकन्या के डर भेलनि, ओहिठाम हटि गेलखिन। राजा सुनलखिन, राजा एलखिन तऽ देखै छथिन दिबरा दिबरी के भीड़ में मुनि तपस्या करै छथिन आ हुनका आँखिसँ शोणित खसै छनि। आब तऽ राजा के बड्ड दुख भेलै जे बाप रे, हमर बेटी की कऽ देलखिन। राजा गेलखिन, खटवाइस कऽ पड़ि रहलखिन, ज्योतिषी पंडित सबके बजेलखिन, कहलखिन देखू आइ हमर बेटी तऽ बड्ड अनर्थ कऽ देलथि। से एना एना मुनि तपस्या करै छलखिन हँ, आ ओहिमे की केलखिन हँ से आँखि हुनकर फोड़ि देलखिन। हम कोन उपाय करू? कहलखिन जाउ ओहि मुनिके निहोरा भाँति करबै, याचना करबनि, तखन किछु हैत। गेलखिन मुनि लग। मुनि लग कहलखिन कि अपने हमर बेटी अपनेके बड्ड कष्ट देलक, आँखि फोड़ि देलक, से हम बड्ड अपनेके निहोरा भाँति करै छी, हमरा माफ कऽ दिअ। कहलखिन हम माफ कोना करू, अहाँके बेटी तऽ हमरा आँखि फोड़ि देलक, हुनका आब हमरा आश्रममे भेज दियौन, हम आन्हर भऽ गेल छी, हमर सेवा ससुरका करथिन, हमर सेवा करथिन। राजा सुनलखिन, बड्ड दुख भेलै जे एकेटा बेटी छलए सेहो मुनिके संग चलि जेथिन, मुनि लग दऽ अयबनि। बहुत वस्तु लऽ कऽ देलखिन, सुकन्याके संग लऽ जाय। सुकन्या किछु नहि लेलखिन, किछु नहि बजलखिन, बलकल धारण कऽ कऽ चलि गेलखिन मुनिके आश्रममे। जहन मुनिके आश्रममे गेलखिन तऽ हुनका सेवा ससुरका करऽ लगलखिन, अपन रहऽ लगलखिन। से सब दिनके जाथिन गंगामे नहाय लए। एक दिन गेलखिन, दू दिन गेलखिन, तेसर दिनमे अश्विनी कुमार जे रहथिन राजाके बेटा, से देखलखिन। ओ कहलखिन कि जे अहाँ तऽ बुझाइ राजाके बेटी छी सुकन्या, तऽ हँ, तऽ की की अहाँ एम्हर असगर कतऽ छी? सबटा बात हुनका सुना देलखिन। जहन सुना देलखिन तऽ कहलखिन हमरासँ अहाँ विवाह कऽ लिअ। जहन विवाहके नाम कहलखिन तऽ हुनका बड्ड तामस भेलनि। कहलखिन नहि नहि, हम विवाह नहि कऽ सकै छी। किया? नहि नहि, हमरा जकरा संग विवाह लिखल छलए तकरे संग विवाह हैत, हम नहि अहाँ संग विवाह करब। कहलखिन ठीक छै, काल्हि खन अहाँ तीनू गोटा आयब नहाय लए, डुबी मारब एके बेर, अहाँके पति सुन्दर भऽ जेता, हमरे सनके भऽ जेता, तब अहाँके परीक्षा रहत। सुकन्या भोरमे अपना पतिके लेलखिन, अपनो एलखिन अश्विनी कुमार, तीनू गोटा एके बेर डुबी मारलखिन हँ। अश्विनी कुमार सनके हुनकर मुनि जे रहथिन से भऽ गेलखिन सुन्दर कुमार। आब ई तऽ बेबसमे पड़ि गेलखिन, जहन किनकर हाथ पकड़ू, अपना पतिके हाथ नहि पकड़ब तऽ हमर तऽ सतीत्व खत्म भऽ जायत, से हम किनकर हाथ पकड़ू। की केलखिन, हुनका एकदम आकाशवाणी एलनि जे देवताके पपनी नहि खसै छनि। चटसँ अपना पतिके हाथ पकड़ि लेलखिन। अश्विनी कुमार रहि गेलखिन जे आब की करू, बाप रे, आब हमरासँ तऽ विवाह ही नहि करथिन। मोनके बात हुनका मोनेमे रहि गेलनि, ओहिठामसँ चलि गेलखिन। ई सुन्दर राजकुमार हिनकर पति भेट गेलनि, रहऽ लगलखिन अपन। बहुत दिन बीत गेल, बहुते दिन बीत गेल तऽ हुनका मायके एक दिन याद एलनि जे बाप रे, सुकन्याके हम धऽ एलियै वनमे, सुकन्याके केओ बाघ सिंह खा गेलै कि की भेलै, मुनियो मरि गेल होथिन, मुनियो चलि गेल होथिन, हमर बेटी कोना हैत। बड्ड चिन्ता भेलनि मायके, तऽ बड्ड चिन्ता होइ छनि। बड्ड चिन्ता भेलनि। कहलखिन कि से चलू यौ राजा, कनि ओहिठमन देखै छी मुनिके आश्रममे जा। मुनिके आश्रममे देखलखिन सुन्दर कुमार सङ्गे बेटी रहै छनि। हिनका सबके बड्ड तामस भेलनि जे मुनि बुझाइ मरि गेलखिन, एहि सुन्दर कुमार सङ्गे बियाह कऽ लेलक। माय बापके जे देखलखिन सुकन्या, तब हुनका आबऽ लेल कहलखिन, आदर भावसँ हुनका आग्रह केलखिन आबऽ लेल। कहलखिन हम अहाँके ओहिठाम नहि आयब, अहाँ हमर नाक कटा देलहुँ। किया? अहाँ दोसर पुरुष सङ्गे बियाह कऽ लेलहुँ, कतेक टाके अनर्थ केलहुँ, हमर नाक कटि गेल, नमस्सी भऽ गेल। कहलखिन जे अहीं सबके आशीर्वादसँ तऽ ई भेल, हम नाक नहि कटेलहुँ अपनेके। मुनि सबटा बात कहलखिन। राजा बड्ड खुश भेलखिन, बड्ड आशीर्वाद देलखिन जमाय बेटीके। बड्ड खुशी भेलखिन जे हमर बेटी सतुत्य निभाइ देलक। एकटा यज्ञ केलखिन, अश्वमेध यज्ञ। राजा बेटीके जमायके सबके बजेलखिन, ओहिमे देवता लोकनिके बजेलखिन, अश्विनी कुमार सेहो ओहिमे अयला। सब गोटाके चिन्हेलखिन जे ई हमर बेटी जमाय छथि, हिनका आशीर्वाद दियौन। एके पाँतिमे बैस कऽ सब गोटा खेलखिन, देवता मुनि ई सब खेलखिन, सुकन्या खेलखिन। ओहिमे अश्विनी कुमार एलखिन। अश्विनी कुमार राजाके बेटा रहथिन, हुनका एक पाँतिमे खाय नहि देलखिन, ओ दोसर पाँतिमे खेलखिन। आ राजाके जे जमाय रहनि, बेटी रहनि, सब एके पाँतिमे खेलखिन। सब देवता हुनका आशीर्वाद देलखिन सोहागवती भवके। हिनका मुनिके सेहो आशीर्वाद देलकनि, बेटी जमायके आशीर्वाद दऽ कऽ धन सम्पत्ति सब हुनका भऽ गेलनि। सुकन्याके खुशी खुशी विदा भऽ कऽ जाय लगलखिन। सब गोटा आशीर्वाद देलकनि आर सब गोटा आशीर्वाद भऽ कऽ चलि गेलखिन सुकन्या। एहि वीडियोमे एतबे अइ। ई कथा केहन लागल अपने सबके से अपने सब हमरा कहब, आ हमरा सब्सक्राइब जरूर करब, हमरा चैनलके कमेंट जरूर करब यौ। सुकन्या सती रहथिन, सतीत्व रहै छै, धर्म पर जे रहै छै, आशासँ जे रहै छनि हुनकर आशा जरूर पूरा होइ छनि। सत्य पर सत्यके कहियो नहि अक्षय होइ छनि, कनी काल तऽ झूठके अक्षय भऽ जाइ छनि विजय, लेकिन धर्मक सोर पताल छै, धर्मके अक्षय कखनो नहि होइ छै, धर्म धर्मे होइ छै। ई वीडियो अपने सबके पसन्द आयल है तऽ सब्सक्राइब जरूर करब। जय मिथिला, जय भोला बाबा।